अपने समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम आनंद झा अपने समस्त लोकनि के द मिथिला ब्लॉग्स पेज पर स्वागत करै छी। जँ एखन तक ई पेज के, ई ब्लॉग के अपने लोकनि फॉलो नहि केने है तऽ हमर ई करबद्ध विनती जे ई ब्लॉग के, पेज के फॉलो कऽ ली और हमरा आशीर्वाद दी। आउ एहि ब्लॉगिंग के कड़ी के जोड़ैत आइ हम युवा नेता माननीय विनोद नारायण झा जी, जे एखन वर्तमान में बीजेपी से विधायक छथि बेनीपट्टी विधानसभा से, हुनकर सुपुत्र हमर ज्येष्ठ भ्राताश्री के रूप में हमर संबंध रहल है, आइ हुनका से हम वार्तालाप करब और एकटा युवा नेता के की विजन बिहार राज्य के एकटा गतिशील, एकटा विकासशील कदम के तरफ बढ़बऽ में हुनकर की भूमिका और की हुनकर सोच, और हुनका से बात करी और अहाँ सबके समक्ष ई ब्लॉगिंग के माध्यम से राखी। हम पहुंच चुकल छी, देख सकै छी अहाँ विनोद नारायण झा जी विधायक बेनीपट्टी, हुनकर बोर्ड लागल छनि और पूर्व में ई बिहार सरकार में मंत्री सेहो छलथि है। आवास हिनकर जे छनि से 8M stand road Patna. हम एतऽ पहुंच चुकल छी गेट पर और आब हम अंदर जायब और फिर वृत्तांत जे हुनका से गपशप होइए से अहाँ सबके हम समक्ष राखब एहि ब्लॉगिंग के माध्यम से। प्रणाम सब गोटा के, हम पहुंच गेल छी विभय भैया के ओतऽ और विभय भैया हमरा साथे छथि। आब हिनका से जे छै से किछु सवाल कयल जाय। विभय भैया जे छै से लोजपा लोक जनशक्ति पार्टी रामविलास जी के जे पार्टी छनि ताहि पार्टी से बिलोंग करै छथि और हिनका से डिटेल जे छै से बुझल जाय और कोन तरहे ई मिथिला के विकास संगहि बिहार के विकास में हिनकर की विजन और हिनकर की आगा स्ट्रेटजी रहते ओहि के बारे में जानऽ के प्रयास करी। भैया कनि अपन बारे में डिटेल कहियो। बहुत धन्यवाद। हमर नाम डॉक्टर विभय कुमार झा है। हम लोक जनशक्ति पार्टी रामविलास में राष्ट्रीय उपाध्यक्ष युवा मोर्चा और पिछला 3-4 महीना पहले से पार्टी के एखन हम प्रवक्ता सेहो छी। तऽ बाकी हमर घर बाबूबरही विधानसभा में घंघोर गांव है। तऽ ओकर बाद हम अपन जे स्कूल कॉलेज जे छै अलग अलग जगह करलहुँ। हमर हायर स्टडीज अगर अहाँ कहबै लास्ट तऽ हम एम बी एच आर छी, पी एच डी छी। हिन्दुस्तान के लगभग बहुत सारा कंपनी में नौकरी केलहुँ। 2019 तक लगातार हम जॉबे में छलहुँ करीब 15-16 साल। ओकर बाद फेर लेकिन ई छै जे अलग अलग सामाजिक गतिविधि में रही, राजनीतिक गतिविधि में रही दिल्ली में, तऽ युवा मोर्चा पूर्वांचल मोर्चा सब में सेहो हम रहल छी दिल्ली में। और ओकर बाद जे 2019 के बाद जहन 2020 में कोविड भेलै तऽ लगातार हम बिहार शिफ्ट कऽ गेलहुँ और 2022 में हम चिराग पासवान जी से कए राउंड मीटिंग भेलै, ओकर बाद फेर हुनकर पार्टी ज्वाइन केलहुँ। अखन जे छै हुनकर पार्टीमे हम स्पोक्स पर्सन छी आ प्लस युवा मोर्चाके राष्ट्रीय उपाध्यक्ष सेहो छी। तऽ हम लागल छी, प्रयास कऽ रहल छी, अगर हम किछु संवैधानिक पद पर अगर एलहुँ तऽ हमर एकेटा उद्देश्य है कि मिथिलाके विकास केना होइ, मिथिला राज्यके स्थापना केना होइ, मिथिला किया आइ एना एते पीछा भऽ गेलै। आजादीके बाद जएह अधिकार अलग अलग विकसित राज्यके छलैए वएह अधिकार बिहार आओर मिथिलाके छलैए। तऽ बिहार तऽ कनि अगर अहाँ मिथिलासँ कम्पेयर करबै तऽ बिहार तऽ कनि बढ़िआँ छै हो, लेकिन मिथिला तऽ पूरा गामे गाम जे छै जे बहुत ज्यादा विकाससँ कोनो भेट नहि छै। तऽ ओहि सब चीज पर काज करैके जरूरत छै। जी बहुत बहुत धन्यवाद। अगर अहाँके लोक जनशक्ति पार्टी रामविलास जी के पार्टी से अगर अहाँके टिकट भेटैए एज ए एमएलए चुनाव लड़ऽ के लेल, अहाँ 5टा एहन की काज करबै अपन विधानसभा में जाहिसँ क्षेत्र के कल्याण हेतै और ओ काज करऽ के पाछा अहाँके की मकसद? देखियौ, सबसँ पहिले बड़ा दुख होइए एक राजनीतिक कार्यकर्ता कहि सकै छियै या एक पॉलिटिकल एक्टिविस्ट के नाते बड़ा दुख होइ छै जे अपन मिथिला के गामे गाम खाली भऽ गेल, सब भोजन के तलाश में कतऽ चलि गेला, ट्रेनक ट्रेन जे छै लोक जा रहल छै, आबि रहल छै, जा रहल छै, आबि रहल छै, पूरा मजाक भऽ गेलैया। 1834 ईस्वी में सुगौली में एकटा पैक्ट भेलैया तऽ अंग्रेज के सरकार रहै ओतऽ, नेपाल सरकार के बीच बीचो बीच मिथिला के काटि देलकै करीब 14-15 जिला जे एखन मधेश अहाँके नेपाल में, ओ अहाँके नेपाल हमर पूरा मिथिला के प्रांत अइ। अखनो विवाह दान से लऽ कऽ सबटा चीज होइया। भारत सरकार के ओहि चीज के छै, हुनकर हमसब प्रशंसा एहि बारे में करै छी कि एखन तक कोनो वीजा पासपोर्ट नहि छै, हमरा सबके लागैए जे ओहि पार जाइ छै, लेकिन ओ नेपाल भऽ जाइया। तऽ मिथिला के संगे जे छै एते अन्याय भेलै, केओ चू शब्द नहि बजला। इवन हम देखै छियै राजनीतिक पार्टी सबके देखै छियै जे भाई ई तिरहुत एरिया भऽ गेल, ई भऽ गेल अहाँके ओतऽ ओ भऽ गेल अंगिका भऽ गेल बज्जिका भऽ गेल ई अहाँके मतलब अलग अलग हम देखै छियै सीमांचल भऽ गेल। तऽ हमरा बड़ा दुख होइए। एकटा बात अहाँ बताउ, मैथिली सने एते अन्याय किया भेलै? आइ भोजपुरी बनारसोमे भोजपुरिये छै, आरामे भोजपुरिये छै, लखनऊओमे कहै छी हम भोजपुरिये छी, तऽ हमर मैथिली आइ ओतऽ बाबाधाममे ओतऽ भऽ गेलै खोरठा, ओ झारखण्डके दऽ देल गेलै, आ ओतऽ अहाँके पूर्णियामे कहै छै भाइ ओ सीमांचल भऽ गेलै, उम्हर कहै छै अहाँके भागलपुरमे कहै छै जे ई ई अहाँके बज्जिका भऽ गेलै, अंगिका भऽ गेलै। तऽ आखिर एना किया अन्याय भेलै? हर 50 किलोमीटर के दूरी पर चाहे अहाँके हिंदी हो चाहे कोनो भाषा हो, ओकर टोन जे होइ छै ओ कनि चेंज होइते रहै छै। चाहे अहाँ हिंदी, अहाँ दिल्ली के हिंदी लऽ लिअ, चंडीगढ़ के लऽ लिअ, चाहे अहाँ भोपाल के लऽ लिअ, जयपुर के लऽ लिअ, तऽ हमर मैथिली से लगातार ई अन्याय भेलै। अगर हमसब हम एक राजनीतिक परिवार में जन्म लेलहुँ, विरासत अहाँ नहि कहि सकै छियै, किया तऽ विरासत में नेता के बेटा डायरेक्ट लॉन्चिंग करै छै। हम लगातार एकटा कॉर्पोरेट में एक पारी खत्म केला के बाद 2020 से एकटा फुल टाइम बिहार में हम एतऽ छी, इनका चिराग जी के पार्टी में छी। हम लागल छी अगर हम अगर एलहुँ सिस्टम में तऽ मिथिलांचल के लेल विकासे करे टा लए एलहुँ हेँ। किया तऽ जनरली पॉलिटिशियन के जे बेटा सब रहै छै ओ पिताजी के अपन कैरियर के अपन कैरियर बुझऽ लागै छै, ओकरा हुअ लागै छै हमही एम एल ए भऽ गेलहुँ, हमही एम पी भऽ गेलहुँ, हमही मंत्री भऽ गेलहुँ। ओ पावर पैसा के नशा में जिला में अपना जिला में अहाँके एजुकेशन के हब होय, ओते लोग जे छै एजुकेशन। आब देखियौ ने मुखर्जी नगर में लोग जाइ छथि आई ए एस के तैयारी करे लए, सारा मिथिलांचल के लोग देखै छियै हम बिहार के लोग, आखिर किया नहि अपना जिला में भऽ सकैया? दू पॉइंट। तेसर पॉइंट, हम अगर सिस्टम में अगर एलहुँ तऽ एहिठाम हम देखै छियै कुकुर मुत्ता के तरह जे लगातार जे छै अस्पताल खुलि रहलैया, ओहिमे कोनो कंट्रोल नहि छै सरकार के। तऽ हम ध्यान आकर्षण करबै विधानसभा में या अपन पैघ नेता के, अपन नेता चिराग पासवान जी, हमसब बिहार फर्स्ट बिहारी फर्स्ट के डॉक्यूमेंट्री हमरा सबके सारा विजन ओहिमे अइ, हमसब ओहि सब लऽ कऽ जे छै एक एकटा टिक लगा के सारा काज करब। तऽ ओहिमे हमसब इहो रखने छी जे जते अस्पताल छै ओहिमे एकटा एम सी आई के आदमी ओतऽ बैसतै, हर अस्पताल मे एकटा घर नुमाइंदा ओकर एकटा रिप्रेजेंटेटिव बैसतै, जखने कोनो गलत चीज ओकर पायल जेतै सीधा ओकरा जे छै 6 साल ला या 5 साल ला ओकरा अस्पताल के ओकरा लाइसेंस कैंसिल कयल जेतै। अहाँ देखियौ अखन किछु दिन पहिले पारस में की भेलै, मतलब ओतऽ तऽ एहन तरीका से जे छै लगातार हमरा मिथिलांचल से कॉल आबैया जे ओतऽ हर दिन कहै छै 50,000 राखू, 40,000 राखू, ओ देख लै छै भाई मरीज पैसा वाला आदमी है, तऽ हुनका शोषण कयल जाइ छनि। तऽ एहि तरहसँ कोनो भी चीजके हमसब कॉम्प्रोमाइज नहि करब। तेसर काज हम ई करब। चारम काज हम अहाँके बताबऽ चाहै छी जे मिथिलांचलमे अखन राज्यके स्थापना ठीक समय लगतै, प्रधानमंत्री जी के हुनका संज्ञान में छनि, आगू हेतै, लेकिन मिथिला बोर्ड के स्थापना तऽ भऽ सकैया, मिथिला विकास बोर्ड के स्थापना। आखिर मिथिला में 18 जिला छै, 18 जिला के जे छै विकास के मिथिला विकास बोर्ड के स्थापना, ओहिमे केओ चेयरमैन अहाँ एकटा आई एस या नॉन I S अहाँ राखि सकै छी जे मिथिला के बात करता, मिथिला के विकास करता, ओहिमे पर्याप्त फंड रहतै स्टेट गवर्नमेंट सँ, अहाँके सेंट्रल गवर्नमेंट सँ, तऽ मिथिला के इंफ्रास्ट्रक्चर से लऽ कऽ सारा ओकर लॉ एंड ऑर्डर से लऽ कऽ सारा ओकर विकास के चीज हेतै। पांचम चीज हम अहाँके कहऽ चाहब जे law and order, law and order के आइ अहाँ देख रहल छियै की हालत छै। हम अपना एरिया में अपना जिला में हम यह आग्रह करबनि जे जे भी आदमी गलत गलत अपराधी रहल, चाहे वो महिला के अत्याचार भऽ रहल छै या गलत कोनो भी चीज के अगर पायल जेतै, देखैत देरी सीधा गोली मारे के आदेश देना हमर सबके बगल के राज्य उत्तर प्रदेश में माननीय योगी जी के सरकार। आगा पुनः फेर हम दोसर कोनो छवि के संग हम फेर से प्रस्तुत है दोसर ब्लॉग में। ताबत के लेल बहुत बहुत धन्यवाद। देखैत रहू द मिथिला ब्लॉग्स।